आदरणीय दर्शकबिन नमस्कार, हम अंजलि अपन टीवी से और अभी हम सब पहुँच गेल छी जनकपुर धाम स्थित रेलवे स्टेशन पर और अपने सबके जानकारी करा दी जे जनकपुर जयनगर के रेल जे छलै से काल्हि 19 गते से यानी कि शनिवार से उद्घाटन होबऽवला छै। और दर्शकबिन अपने सबके मालूम हो जे ई रेल किनला 18 महीना से भी ज़्यादा भऽ गेल छलै, लेकिन अभी तक ई रेल जे है से संचालनमे नहि आयल छलैए, जाहिसँ लऽ कऽ जनकपुरवासी सबके जयनगर जाय ला, कुर्था जाय ला बहुत समस्या पड़ै छलै। हुनका सबके आवश्यकता से भी ज़्यादा पैसा तीरके जयनगर कुर्था जाय पड़ै छलै, लेकिन आब जे है ओ समस्या खत्म भऽ गेलै। आब ओ समस्या नहि होतै, कैलाकि काल्हि छै कि उद्घाटन छै और परसू जे है से ई रेल संचालनमे चलि अतै। यानी कि शेर बहादुर देउबा दिल्ली गेल छै। नेपालके प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा और भारतके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी मिलके ई रेलके उद्घाटन करतै और एहिके वर्चुअल उद्घाटन जे जयनगर से हरी झंडी देखा के होतै और वही के उद्घाटन के कार्यक्रम जे है अभी अपने सब दृश्य में देख सकै छी जेने उद्घाटन के लागी अभी सब तरह सजावट भऽ रहल छै, सब तरह टेंट वेंट गाड़ि रहल छै, वही के तैयारी सब तरह भऽ रहल छै, सब तरह सर सफाई सब भऽ रहल छै, जेने कि अपने सब दृश्य में देख सकै छी कि सब साफ सुथरा कऽ के और सब तरह टेंट वेंट गाड़ि के सब तरह सजावट भऽ रहल छै। और दर्शक भी जेने कि अपने सब देख सकै छी कि यह उद्घाटन के सब कार्यक्रम सब भऽ रहल छै, उद्घाटन के काम सब भऽ रहल छै, सब तरह तैयारी भऽ रहल छै। और नेपाल के भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री ये रेणु यादव जे से यह संबोधन करता, जेने कि अपने सब देख सकै छी कि सब तरह जे वर्चुअली उद्घाटन जे जयनगर से हरी झंडी देखा के होते से एही स्क्रीनिंग में अपने सब देख सकै छी से बड़का बड़का स्क्रीनिंग सब लागल छै। एही स्क्रीनिंग में लाइव देखते जे वो ये जे जे होते से सब ये लाइव में अपने सब देख सकै छी। और अभी ये सब तर टेंट सब गड़ा रहल छै और सब तर स्क्रीनिंग सब भऽ रहल छै, सब तैयारी भऽ रहल छै। दर्शकबिन अपने सब जे ई रूम देख रहल छी ई टिकट रूम छै, मतलब जे भी यात्रु सबके जायके रहतै कुर्था या जयनगर हुनका सबके एतऽ ओ सब आके ये टिकट लऽ सकैए और हुनका सबके और बेसी जानकारी भाड़ा दरके बारेमे और बेसी जानकारी अगर पाबै ला चाहे तऽ ये ओ सब ये देवालमे जे है से भाड़ा दरके बारेमे सब कुछ डिटेलमे लिखके देले छै। ओ सब ये देख के ओ सब जानकारी लगा सकै कि कतऽ कतऽ जाइके कते कते भाड़ा दर है, कैलाकि ये सब जे है से जानकारी दऽ देने छै। दर्शकबिन जेने कि अपने सब देख सकै छी काल्हि के उद्घाटन के लागि कते तैयारी भऽ रहल छै, मतलब पूरा रेलवे स्टेशन जे है से पूरा सजा देले छै, सब तर रंग बिरंगी कपड़ा सब बिछा के सब तर तैयारी भऽ रहल छै, सब सजावट भऽ रहल छै, कैलाकि और भी बढ़िया लागे काल्हि उद्घाटन के दिन ई रेलवे स्टेशन जे और भी बढ़िया लागे और भी सुंदर लागे, तै के लागी सब तर सजावट भऽ रहल छै, जेने कि अपने सब दृश्य में देख सकै छी। अभी जै टाइम में ई कोयला वाला गाड़ी चलै बुझलियै कि नहि, आ लकड़ियो पर चलै, सब माओवादी जब जर गाड़ीके रेल्सके जराबै तऽ हमसब पानि लऽ लऽ कऽ बुतैयै ओहि अनुसारके। हमर घर तऽ सामनेमे पड़ै छै रेलवे कातेमे। जहियासँ ओ रेल बन्द भेलै तऽ हमरा सबके बड़ दिक्कत भऽ गेल, बुझलियै कि नहि। जब दिक्कते दिक्कत भऽ गेलै समाजके या धनुषा जिला या पूरा नेपाल अधिराज्यके, हँ, जकर हद नहि। जे रेलके लेकर के हमरा सबके खाना पानी सब चलै छलै, जयनगरसँ कुछ कहींसँ कहींसँ सामान लाबै छलियै, हँ, खाइ छलियै पियै छलियै। तऽ आब जहिया रेल बन्द भऽ जेतै हमरा सबके दुःख भऽ गेल। आब जे रेल चललै तऽ हमरा सबके बड्ड खुशी लागल, नीक लागल कि कहिया चढ़िके जे हमसब जयनगर जा सकी, बुझलियै कि नहि, जे कमसँ कम हमर सबके मनोकामना पूरा भऽ जाय, बुझलियै कि नहि। बड्ड खुशी एहिमे, बुझलियै कि नहि। एहि रेलवेके कारोबार सब भऽ रहल अइ, ठीके ठीक लगै छै, ओ कारोबार सब भऽ रहल छै। काल्हि भेल अहाँके उद्घाटन छै, आब की की होतै खुशिएके बात छै। आब देखियौ कथी कथी होइ छै। काल्हि ट्रेन अयतै उद्घाटनके लागि, आब की होइ छै अगाड़ी। बढ़िआँ, बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ लगतै, बढ़िआँ भेटतै। सुनऽमे आयल जे काल्हिखन उद्घाटन हेतै, एहिठाम तैयारियो बहुत रास देख रहल छियै, बहुत खुशी छी हम मात्रे नहि बल्कि बच्चासँ लऽ कऽ बूढ़ धरि जतेक केओ छथि सब गोटे अति प्रसन्नताके बोध कऽ रहल छथि। हँ, बहुत दिनसँ ई रेल जे छै से बन्द छलै, लेकिन भारत सरकारके सहयोगमे आ नेपालो सरकारके एकटा जिज्ञासा स्वरूप ई ट्रेन जे छै से सञ्चालन भऽ रहल छै। एहिके लेल बड़ा खुशी लागि रहल यऽ एहि एरियाके, खास कऽ कऽ एहि पूर्वी क्षेत्रके जे छै से लोक सबमे एकटा बहुत खुशीके अनुभूति भऽ रहल छै। आ बढ़िआँ ढङ्गसँ सञ्चालन होइ, सेहो कामना हम जानकी जीसँ कऽ रहल छी। दर्शकबिन, काल्हि जाइके उद्घाटन है और ई उद्घाटन के बाद केना केना संचालन में होते से अपने सब हम बातचीत करके सुनाब नेपाल रेलवे महाप्रबंधक निरंजन झा जी से। 19 गते शनि दिन नेपाल के सम्माननीय प्रधानमंत्री जी शेर बहादुर देउवा आ भारत के सम्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी द्वारा भारत के हैदराबाद हाउससँ वर्चुअल माध्यमसँ उद्घाटनके कार्यक्रम होयत। तकरा बाद हमरा सब उद्घाटन भऽ गेलाके बाद जयनगरसँ कुर्थाके लेल रेल यात्रा प्रारम्भ करबाक तैयारी केने छी। ताहि क्रममे प्रत्येक स्टेशन आ हॉल्टमे हमरा सब ओहिठाम रोकैत और सम्बन्धित स्टेशन हॉल्टके हमरा सब कर्मचारी विद्यार्थी सबके रेल पर जे छै से चढ़ाबैत यात्रा करैत जनकपुर धरि आबऽके छै। जनकपुरमे मंत्री जीके रिसीव करैत कुर्था धरि हमरा सभक जेबाक जे छै से कार्यक्रम रहल अछि। तकरा बाद आबिकऽ जनकपुरके मंचीय कार्यक्रम प्रारम्भ होयत। जैसे लऽ जनकपुरवासी सबमे बहुत खुशी छै, जनकपुरवासी सब बहुत खुशी छै से काल्हि से रेल के उद्घाटन होबऽवला छै, परसू से संचालनमे आबैवला छै। और ओ सब इहो कहि रहल छै से मे भी होइ सके कि कहियो पहिले जेहन भी थनकि सके रेल, अभी कोनो ठेकान नहि छै, चललाके बादे देखतै कि केना रेल सब दिन संचालनमे अबै छै कि नहि। तऽ एतबे कहैत कैमरामैन सुमित शाहके साथ हम अंजलि, अपन टीवी जनकपुर धाम। धन्यवाद।